अहाँ सब टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन थिकौ हैं। ई कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक सब संसार के बनावे वाला परमेश्वर के उद्देश्य के जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलि चली। ई उद्देश्य के संग हम वएह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के सफल बनाबय। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब परमेश्वरक वचनक लऽ कऽ उपस्थित छी अहाँक सन्मुख में। हम विश्वास करैत छी कि अहाँ सब परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल तैयार होयब। आजुक दिन हमरा सब अध्याय 11 आर अध्याय 12 के किछु मुख्य मुख्य बातक ऊपर विचार करब। अध्याय 11 आब आर दोसर महान बातक बताबैत अछि आ तकरा सूचीबद्ध सेहो करैत अछि जे ई शिथिलता हुनका सभक जिनगीमे कोना कऽ आबि गेल रहनि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि ई सिलसिला अर्थात परमेश्वरक जीवनमे अर्थात परमेश्वरक लोकक जीवनमे जे बात क्रमबद्ध रूपेँ हुनका सभक जिनगीमे आबि गेल रहनि अर्थात इसराइली सभक जिनगीमे ओ सब बातक ओ कोना कऽ आगू लऽ जाइत अछि। अर्थात एहिठाम बतायल गेल अछि कि यरूशलेम नगरीमे पुनः स्थापना भऽ जाइत अछि। दोसर गप एहि तरह बुझि सकलहुँ हँ कि यरूशलेमक नगरीके पुनर्स्थापना भऽ जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 11 अध्यायके एक पदमे देख सकैत छी कि प्रजाक हाकिम तऽ यरूशलेममे रहैत रहैत आर शेष लोक सब एम्हर ठहरावल गेल पाती देलनि जे 10 मे सँ एक पुरुख यरूशलेम मे वास करऽ लागैक आ तकरा लेल एकटा चिन्ह देव सेहो देवल गेलैक जे पवित्र नगरी अछि आर 9 मनुख दोसर नगरी मे बसैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नहेमिया बड व्यवस्थित रूप सँ जेरूशलेम नगरी के व्यवस्थित कऽ रहल छथि कि 10 मे सँ एक गोटे आबि कऽ यरूशलेम मे निवास करैक, ओही ठाम अपन निवास स्थान बनाबैक आ ओही बाड़ी मे आबि कऽ रहैक जे ओ बनौने छथि वा जकरा ओ बनौता। दोनो रूपे अहाँ एहि बातक लऽ सकैत छी। 10 मे सँ एक पुरुख एहि पवित्र नगरी मे यरूशलेम मे बसऽ लागैक आ तकरा लेल हुनका चिन्ह देवल जैतनि। ई प्रक्रिया तऽ बड नमहर जाइत अछि, किएक तऽ अतेक लोकक गिनती बड करनाइ मुश्किल रहैक। किएक ततेक लोक ओहि कालमे ओतऽ आबि गेल रहैक, हुनक गिनती एक दू दिनमे करनाइ आसान नहि छलैक। किएक तऽ ओहि कालमे जतेक हमरा लोकनि अखन वैज्ञानिक युगमे छी, देखै छी कि बड आसान अछि कोनो बातक बुझनाइ, मुदा ओहि कालमे एहि बातक करनाइ वा बुझनाइ ओतेक आसान नहि रहैक, किएक तऽ प्रत्येक 10 मे सँ एक गोटेके यरूशलेममे आर 9 गोटेके दोसर ठाम आर रहबाक रहनि। मुदा ई तऽ एहन प्रक्रिया छल जाहिमे बहुत किछु करबाक रहैक आर एहिमे तऽ बहुत शिकायत सेहो भऽ सकैत छैक, किएक तऽ बहुत लोकक मनमे हेतै कि हम ओते रही, किएक तऽ आब इसराइली सभक मनमे जागृति आबि गेल रहनि। तहन एहन कोनो लोक ओहिमे सँ नहि हेतैक जे ई नहि चाहतैक कि हम यरूशलेममे रहूँ आर कतहु दोसर ठाम नहि रहूँ। किएक तऽ जिनगीमे जे नेह प्रभुसँ हुनका भेटल रहनि, जिनगीमे जाहि बातक अनुभूति हुनका सभक भेल रहनि, ओहि बातक अनुभूतिके ओ आर कतहु दोसर ठाम नहि बाँटि सकैत रहथि। इएह बात आजुक दिन हमरा सब गोटेके सोचबाक अछि, बुझबाक अछि कि हमरा सब जिनगीमे कोना कऽ अपन बातक बुझि सकैत छी। तथापि मनुख ओहि बातक अहाँक लेल राखि रहल छथि। आ जे हम अपन इच्छासँ यरूशलेममे वास करऽ चाहैत छी वा जे अपन इच्छासँ यरूशलेममे वास करऽ चाहलखिन, ओहि सबके लोकक आशीर्वाद देलनि। एहिठाम अहाँ एहि बातक दू पदमे देख सकैत छी। ध्यान दियौक, आ जे सब अपन इच्छासँ यरूशलेममे वास करऽ चाहलखिन, ओहि सबके लोकके ओ आशीर्वाद देलखिन। ओहू कालमे बहुत लोग एहि क्षेत्रमे रहैत रहैत लोकसभ अपन अपन गामक दिस, अपन अपन नगरीके दिस जयबाक इच्छा जाहिर कयलथि। मुदा ई किछु लोक छलाह जे यरूशलेममे रहबाक इच्छा व्यक्त कयलथि, जे बड बहुत अद्भुत आ आशीर्वादसँ भरल कथा छल। हमर भाइ बहिन, हमरो सभक अपन जिनगीके प्रभुक आशीर्वादसँ भरबाक अछि, प्रभुक अनुग्रहसँ भरबाक अछि, किएक तऽ जाबे धरि हमरा सभक जिनगी परमेश्वरक आशीर्वादसँ, हुनक प्यारसँ आ हुनक ओहि नेहसँ नहि भरि जायत, ताबे धरि हमरा सभक जिनगी अकार्थे रहत। ओ सब लोक जे छलाह ओहिमे सँ बहुत लोक कहलनि जे हम यरूशलेममे रहब, अपन गामक दिस नहि जायब। मुदा बहुत लोक कहलनि जे हमरा सब अपन अपन गामक दिस जायब। मुदा प्रभु परमेश्वर सबके एक एक गोटेके चिन्हैत रहथि। एकर मतलब इएह भेलै कि प्रभु परमेश्वर व्यक्तिगत रूपमे अहाँके जानैत छथि, हमरा जानैत छथि। अहाँके मोनमे होइत कि प्रभु हमरा कोना जानैत छथि, हम तऽ एतेक पैघ लोक नहि छी, हम तऽ गाममे रहै छी आ गामोके सब केओ हमरा नहि चिन्हैत छथि, मुदा कोना प्रभु जानैत छथि। हमर भाइ बहिन, प्रभु अहाँके सृजनहारा, अहाँके सृष्टिकर्ता, अहाँके बनौनिहार छथि, तैँ प्रभु अहाँके जानैत छथि व्यक्तिगत रूपे, जे अहाँके विश्वास, अहाँके स्वभाव, अहाँके आर्थिक दशा, अहाँके मनोदशा कोन तरहक थिक, एहि सबटा बातक जानकारी प्रभु यीशु मसीहके छनि। तैँ सावधान रहब, एहन कोनो गलत काज नहि करब जाहिसँ प्रभुक नजरिमे अहाँ खसी। किएक तऽ हमरा सब इएह सोचैत छी कि एतेक पैघ जनसंख्या संसारमे अछि, प्रभु कोना कऽ व्यक्तिगत रूपे सब गोटेके बुझतैक, ओ बनौनिहार छथि, तैँ ओ हमरा सब गोटेके बड नीक रीतिसँ जानैत छथि। एहि बातक कहियो हमरा लोकनि नहि बिसराबी। ओहि प्रान्तक मुख्य पुरुष जे सब यरूशलेममे रहैत छथि ओ सब ई लोक सब छलाह, मुदा यहूदाक नगरीमे एक एक मनुख अपन निज भूमि पर रहैत रहैत, अर्थात इसराइली याचक, लेवीय, नतीन आर सुलेमानक दासक संतान। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ई सब लोग जेरूशलेममे रहबाक लेल निर्णय लेलखिन। एहि बातक अहाँ एहिठाम तेसर पदमे देख सकलहुँ हेँ। अर्थात एहि पदमे हुनका सभक नामक सेहो व्यक्त कयल गेल छैक जे यरूशलेममे रहक इच्छा व्यक्त कयने रहथि। परमेश्वर इच्छा राखऽ वाला हृदयसँ बड प्रसन्न रहैत छथि। एहि पदक माध्यमसँ हमरा लोकनि सीखैत छी कि पिता परमेश्वर हमरा सब गोटेसँ नेह राखैत छथि, हमरा सब गोटेसँ प्रेम करैत छथि। तैँ जँ अपन हृदयसँ ई इच्छा राखब कि हमरा सब परमेश्वरक भवनक नहि छोड़ब, अर्थात परमेश्वरक नहि छोड़ब, तऽ एहि बातक आदर अहाँके भेटत, किएक तऽ प्रभु जानैत छथि कि अहाँ हुनका प्रति अपन आदर भाव व्यक्त कयलहुँ हेँ। तहन आउ हमरा सब एहि अध्यायके तेसर पदक एक बेर आर देखबै, तकर अंतिम प्रभागके विशेष कऽ के। तहन देखियौ, अर्थात इसराइली याचक, लेवीय, नतीन और सुलेमानक दासक संतान, ई सब गोटे ओतऽ रहबाक इच्छा व्यक्त कयलथि। एहि बातक अहाँ एहिठाम तेसर पदक आखिरी प्रभागमे देख सकैत छी, अर्थात आखिरी हिस्सामे देख सकलहुँ हेँ। अध्याय 12 में ओहि बातक बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि आ तकरा सूचीके सेहो बताओल गेल अछि। अर्थात ओहि सूचीके एहिठाम देवल गेल अछि जे सब केओ प्रभुसँ कहलनि कि हम एहिठाम यरूशलेममे रहैके इच्छा राखैत छी। आ एहिके बाद अपन मानवीय बातक एहिठाम बताओल गेल अछि। आ 12 अध्यायमे आर 11 अध्याय के बचल बातक बतायल गेल अछि आ तकर वर्णन सेहो कयल गेल अछि। एहि अध्यायक बेसी भाग यरूशलेमक देवार और नगरीक बखान करैत अछि, जे लोक सब कोना कऽ प्रभुक देवारक बनौलथि आ कोना कऽ तकरा प्रभुक समर्पित कयलथि। ई बड उत्तेजनात्मक अवसर छल। इसराइली टीकाकार एहिठाम कहैत छथि कि प्रभुक महिमा बड महानता के साथ हुनका सभक जिंदगी में आबैत अछि। ओ कहैत छथिन कि हम बुझैत छी कि मनुख जाति के हृदय में ओहि काल में परमेश्वरक प्रति महान भाव आबैत अछि। पवित्र पोथीक एकटा आओर विद्वान एहिठाम कहैत छथि जे टीकाकार सेहो छलाह। ओ कहैत छथिन कि युवा प्रचारक छलाह, जाहि कालमे ओ ओहि कालमे एहि बातक अनुभूति कयने रहथि कि प्रभु हमरा माफ कऽ देने छथि आओर हुनका हृदयमे कतेक उन्माद प्रभुक काजक लेल आबि गेल रहनि। ओ अपन बुद्धिसँ नहि, मुदा परमेश्वरक बुद्धिसँ काज करबाक लेल तैयार भेलाह। तैँ हम इएह कहब कि हुनक निर्णय बड उचित रहनि, किएक तऽ एहिठाम ओ अपन बुद्धिके नहि, मुदा अपन बनौनिहारक बुद्धिके, अपन प्रभुक बुद्धिके लागू कऽ रहल छथि। व्यवस्थाक उचित काज यह छल कि मनुख जाति हुनका मोनमे एहन तरहक बातक नहि राखैक जाहिसँ ओ अन्धापनक दिस, अर्थात हुनक विचार आन्हर भऽ जाइक। हमरा सब कहियो कहियो अपन विचारके आन्हर कऽ दै छी, जाहिसँ हुनका किछु झलकैत नहि छनि आर हमरा सब पापक दिस बढ़ि जाइत छी। यह बात रोज मनुख जाति कऽ रहल छथि, हम कऽ रहलहुँ हेँ, अहाँ कऽ रहलहुँ हेँ, जे प्रभुके एखन धरि नहि चिन्हने छथि। हम एहि दुआरे कहलहुँ कि हमरा सब केओ एहि तरहक गलती कऽ सकैत छी, तैँ हमरा सब गोटेके सैत घड़ी सावधान रहबाक अछि। सैत घड़ी हमरा सभक जागृतिक अवस्थामे रहबाक अछि। सैत घड़ी हमरा सभक अपन अपन आन्हरपन दूर करबाक लेल यीशु मसीहक संगतिमे बनल रहबाक अछि। जँ ई सबटा काज हमरा लोकनि कऽ सकैत छी तऽ प्रभुक धन्यवादक साथ दैत आ प्रभुक धन्यवादक साथ हमरा लोक हुनका सङ्गे रहि सकलहुँ हेँ। एहि बातक विमोचन हमरा सब प्रभुक जिनगीमे देख सकैत छी कि प्रभु हमरा सब गोटेसँ प्रसन्न छथि। जँ अहाँक लग आत्मिक आँखि अछि। आत्मिक आँख की थिक तकरा विषयमे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सब विश्वासक साथ जहन अपन जिनगीके आरम्भ करैत छी तऽ हमरा सब गोटेके आत्मिक आँखि भेटैत अछि आ एहि आँखिक कारणे हमरा सब परमेश्वरक ओहि महिमाके अनुभव कऽ लैत छी वा करैत रहैत छी। धनी ओहिमे सँ स्त्रीक नाम आवश्यक होइत। एहिठाम हम कहै छी कि जे केओ धनिक पुरुष छथि परमेश्वरक लेल आगाँ आबि सकैत छथि, जे केओ गरीब लोक छथि परमेश्वरक लग आगाँ आबि सकैत छथि, जे केओ पापी छथि सेहो परमेश्वरक लग आगू आबि सकैत छथि आर स्वयंके प्रभुके समर्पित कऽ कऽ हुनका लेल काज आरम्भ कऽ सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि सबसँ प्रभु प्रेम राखैत छथि। अहाँ केओ किएक नहि रहू, अहाँ कतहु किएक नहि रहू। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि 10 पदसँ लऽ कऽ 14 पद धरि याचकक नाम बताओल गेल अछि। ध्यान दियौक कि 10 पदसँ लऽ कऽ पद 14 धरि याचकक नामक बताओल गेल अछि आ तकरा बाद 15 पदसँ लऽ कऽ 18 पद धरि लेवीयक नामक विषयमे बखान कयल गेल अछि आ तकरा बाद 19 पदसँ लऽ कऽ 4 अर्थात 43 पद धरि हमरा लोकनि देखैत छी कि ओ परमेश्वरक महिमाके विषयमे बखान करैत अछि आ तकरा बाद 12 अध्यायमे परमेश्वरक मन्दिरक द्वारपालक नाम बतायल गेल अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि इसराइली इतिहासक एक बेर पुनः नहेमिया स्पष्ट कऽ रहल छथि, तकरा परिष्कृत कऽ रहल छथि, जाहिसँ किनको मनमे कोनो तरहक शंका इसराइली लोकक प्रति नहि बचल रहैक। अर्थात ओ नीक लोक छलाह, तैँ ओ नीक रीतिसँ अर्थात प्रभुक रीतिसँ सबटा काज करैके इच्छा राखैत रहथि। यरूशलेमक शहरपनाहक प्रतिष्ठा अर्थात जेरूशलेमक देवारक के प्रतिष्ठा और यरूशलेमक देवार प्रतिष्ठिताक समय लेवीय अपन सब स्थान में खोजल गेलाह। जे ओ यरूशलेम में पहुँच गेला जाहिसँ आनंद और धन्यवाद बाजिक और साँझ में झारंगी और बीना बजा कऽ और गाबि कऽ हुनक प्रतिष्ठा करिक। आउ एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर देखब। आर यरूशलेमक देवारक प्रतिष्ठाक समय लेवीय अपन सब स्थान में खोजल गेलाह, जे ओ यरूशलेम में पहुँच गेला जाहिसँ आनंद और धन्यवाद बाजिक और झांझ सारंगी और बीना बजा कऽ और गाबि कऽ ओ हुनक प्रतिष्ठा करैके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि हुनका सब एहि दुआरे जोर भेलाह जाहिसँ ओ अपन हृदयसँ प्रभुके धन्यवाद दऽ सकीक। की हमरा सब एहि तरहक काज करैत छी? कहियो जौर भऽ कऽ अपन प्रभुके धन्यवाद दैत छी? की एहि तरहक बात हमरा लोकनि अपन पारिवारिक जिनगीमे, अपन व्यक्तिगत जिनगीमे करैत छी? तैँ गबैयाक संतान यरूशलेमक चारू दिस देशसँ और मतोपोतीक गामसँ आयल। एहि बातक अहाँ एहिठाम 12 अध्यायके 27 आर 28 पदमे देख सकैत छी। ओ समस्त संगीतज्ञ एकठाम जौर भऽ कऽ एक संगीत सम्मेलन कयलथि। ओहि सभक नामक एहिठाम मेमनाक पोथीमे उद्घृत कयल गेल छैक। मेमनाक पोथीक अर्थ इएह भेल कि जिनगीक पोथीमे हुनका सभक नामक बतायल गेल अछि। ओ सब एहि तरह यरूशलेमक देवारक समर्पणक लेल बजावल गेलाह, अर्थात हुनका सभक एहि द्वारे बजावल गेल रहनि जाहिसँ ओ सब यरूशलेमक देवारक प्रतिष्ठित करबाक कालमे, समर्पित करबाक कालमे, समर्पणक कालमे परमेश्वरक लेल आबि कऽ गाबैक आ बजाबैक आ प्रभुके धन्यवाद दैके। नहेम्याह लेखक सब ठाम बजने रहथि जाहिसँ एहि सभक योजनाक अनुसार सफलता भेटनि, किएक तऽ ओ सब क्रमबद्ध रूपे अपन काजक कयलथि। कोनो काज हड़बड़ा कऽ बा जल्दीबाजीमे बा एम्हर ओम्हर कऽ कऽ नहि कयलथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि नहेम्याह बड्ड क्रमबद्ध रूपे जेना काज करबाक चाही ओहि तरह ओ कयलथि। जेनाकि हमरा सब अक्षर विद्या सीखै छी तऽ क के बाद ख आ ख के बाद ग सीखै छी। ई कि नहि क सीख लेलहुँ आ तकरा बाद सोझे ग पर पहुँच गेलहुँ, से बात नहि। ओ क्रमबद्ध रूपे एहि बातक कयलथि जाहिसँ हुनका बड्ड संतोष रहनि कि हम प्रभुक काजक लेल नियुक्त प्रभुक दिससँ कयल गेल छलहुँ हेँ आर हम ओहि काजक बड्ड निष्ठाके साथ सम्पन्न सेहो कऽ देलहुँ। अहाँ बाजि सकै छी कि हुनका हृदयमे आजुक दिन कतेक नीक दिन आबि गेल हेतैक, कतेक नीक लागैत हेतैक कि जे काजक लेल प्रभु हमरा एहिठाम बजौने रहथि, अर्थात ओतऽ दूर देरसँ पठौने रहथि, हम आबि कऽ हुनक काजक कऽ देलियनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनका हृदयमे कतेक महान बात आबि गेल हेतै। तहन धन्यवाद करऽवलाके दुनू दल, हम और हमरा साथ आधा हाकिम और परमेश्वरक भवनमे ठाढ़ भऽ गेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 40 पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। नहेम्याह याचक दलक सूचीके दऽ रहल छथि जे सब ओतऽ रहैत। अहूँ एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर देखब, पद थिक 40। तहन धन्यवाद करऽवलाक दुनू दल, ध्यान दियौक, तहन धन्यवाद करऽवलाक दुनू दल, हम और हमरा साथ आधा हाकिम परमेश्वरक भवनमे ठाढ़ भऽ गेलहुँ हेँ। एहिठाम नहेम्याह सूची दऽ रहल छथि कि के सब हुनका संगे ओतऽ ठाढ़ छलाह, कतऽ तऽ परमेश्वरक भवनमे। ओहि दिन लोकसभ बड्ड पैघ पैघ बातक ओहिठाम कयलथि, अर्थात चढ़ौलथि और आनन्द कयलथि, किएक तऽ परमेश्वर हुनका सभक आनन्दित कयने रहथि। ध्यान दियौक कि ओ दिन लोकसभ बड्ड पैघ पैघ बातक कयलथि और आनन्द कयलथि, किएक तऽ परमेश्वर हुनका सभक आनन्दित कयने रहथि। स्त्री सब आर धियापुता सब सेहो बड्ड आनन्द मनौलथि आर यरूशलेमक आनन्दक ध्वनि बहुत दूर दूर धरि पसरि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पुनः परमेश्वरक भवन, पुनः परमेश्वरक नगर, पुनः परमेश्वरक देवार, पुनः परमेश्वरक गेट, पुनः परमेश्वरक द्वार आ पुनः परमेश्वरक लोक आनन्दित भऽ गेलैक, किएक तऽ प्रभु चाहैत रहथि कि हुनक लोक आनन्दित रहैक। एहि आनन्द मनाबैमे, एहि आनन्दक काछ धरि पहुँचैमे अहाँ जानैत छी कि हुनका कतेक मेहनत करऽ पड़लनि। किनका तऽ नहेम्याहके। मुदा ओ अपन काजके बड्ड क्रमबद्ध शैलीमे कयलथि आर कोनो एहन बातक नहि कयलथि जाहिसँ हुनका तकलीफ होइन। ओहिठाम किछु बेनामी आगन्तुक सब सेहो छलाह जिनका विषयमे पवित्र पोथी बाइबिल बहुत विस्तारपूर्वक नहि कहैत अछि, किएक तऽ ओ एहन अवसर छल जाहि अवसरमे बहुत लोक देखनिहार सेहो ओहिठाम उपस्थित छलाह। तैँ हम अहाँके बाजि रहलहुँ हेँ कि ओहिठाम बहुत किछु लोग एहनो छलाह जे बेनामी आगन्तुक सब छलाह, हुनक नामक विषयमे पवित्र पोथी किछु नहि बाजैत अछि। तैँ हमहूँ नहि बाजि सकलहुँ हेँ कि ओ सब के लोक सब छलाह। भऽ सकैछ कि लग पासक लोकक सब होइत बा ओहिठाम जे नजदीकी देश दुनियाक लोक हेतै से आबि कऽ ओहिठाम परमेश्वरक लोकके एहि आनन्दक अनुभव कयने हेता। हमरा सब कतेक नीक लोक छी कि हमरा सब पवित्र पोथीके अध्ययनक माध्यमसँ एहि सबटा बातक सीख रहलहुँ हेँ। आर एक अवसर पर हम एक नगरी पर छलहुँ हेँ। हम एकटा खेलक मैदान दऽ कऽ गुजरि रहल छलहुँ हेँ आ अपन बातक बड्ड नीक रीतिसँ अपन बातक एहि बातक बताबैत छलहुँ हेँ। अर्थात हमरा सब दुनियाके खेलक मैदानमे छी। हमरा सब गोटेके अपन अपन खेल खेलबाक अछि, जाहि बातक दायित्व पिता परमेश्वरक दिससँ हमरा सब गोटेके भेटल अछि। नीक तऽ इएह हैत कि हमरा सब प्रभुक संगे रहियै। नीक तऽ इएह हैत कि परमेश्वरक संगतिमे बनल रहियै। नीक तऽ इएह हैत कि हमरा सब अखन धरि जे विश्वासी छी तकरा रूपे आ तकरा बुझि कऽ परमेश्वरक मनाबियैक आ तकरा रूपे हमरा लोकनि प्रभुके सुनि कऽ हुनक महिमाके देखियैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे बड्ड गम्भीर कथा अछि, ओ थिक प्रभुक महिमामे अहाँ ओहि सभटा बातक बुझियौक। तथापि प्रभुक महिमा हमरा सभक लेल होइत अछि। हमर श्रोता मित्र, हमर भाय बहिन, की परमेश्वरक महिमाके हमरा लोकनि चिन्हबाक प्रयास कऽ रहलहुँ हेँ? की परमेश्वरक ओहि महिमाके देखबाक प्रयास हमरा लोकनि करैत छी? जँ अहाँ अखन धरि माने विश्वासी छी तऽ एहि बातक बतायल जा सकैछ अहाँके जे आजुक वार्ताक एहिठाम बड्ड गम्भीरताके रूपे हमरा लोकनि देखै छी, बा एना कहियौ कि आजुक अध्ययनक बहुत गम्भीर बातक लग, गम्भीर चौराहाक लग हमरा लोकनि आबि कऽ ठाढ़ छी, जतऽ चारिटा बाट अछि। आब हमरा सब गोटेके निर्णय लेबाक अछि कि कोन बाट धऽ कऽ हमरा लोकनि चली। बाट चारो खुजल अछि, कोनो बाटमे केबाड़ नहि लगावल अछि, काँटा कुसा नहि राखल अछि जे ओहि बाट दऽ कऽ हमरा लोकनि चली। मुदा जँ अहाँ विश्वासी छी तऽ अहाँके विचार करऽके अछि, अहाँके अपन आत्मिक आँखिसँ देखबाक अछि कि अहाँ कोन बाट दऽ कऽ ओतऽ पहुँचि सकलहुँ हेँ। तथापि इएह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि। सत्य रूपे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर जे विश्वासी लोकक बड प्रेम राखैत छथि, हुनकासँ नेह रखैत छथि, हुनका ऊपर नेहक बरखा करैत रहैत छथि कि हमरा सब हुनका संगे खूब नीक रीतिसँ चलि रहलहुँ हेँ, बा जे बात प्रभु बाजने छथि तकरा हमरा लोकनि नीक रीतिसँ कऽ रहलहुँ हेँ। तकरा बाद ओ स्त्री काननाइ आरम्भ कऽ देली आ ओ हमरा सबके कहली कि नहि, अहाँ सब जे किछु बाजि रहलहुँ हेँ बड्ड उचित अछि, किएक तऽ आजुक दिन धरि हम विश्वासी भेलाक बादो परमेश्वरक आनन्दक ओहि अनुभूतिके प्राप्त नहि कयने रहौं। हमरा घमण्ड छल कि हम बड्ड नीक विश्वासी छी, मुदा एहि तरहक आनन्द हमरा आजुक दिन धरि नहि भेटल छल। कारण छल कि हम अपन घमण्डेके भीतरमे आन्हर छलहुँ हेँ। हमर भाय बहिन, बहुत बेर बहुत बातक लेल हमरो लोकनि एहि तरह सोचैत छी। तैँ अपन मनक खोजि कऽ राखू, खुलल रहऽ दियौक, जाहिसँ परमेश्वरक वचन अहाँक अन्दरमे प्रवेश पाबैक, जाहिसँ हमरा सभक जिनगीमे परमेश्वरक प्यार आबैक। किएक तऽ हमरा सब बहुत बातक घमण्ड लऽ कऽ जहन एम्हर ओम्हर विचरण करैत छी तहन ओहि कालमे हमरा सभक मोनमे कहियो परमेश्वरक वचन नहि आबि सकैछ, किएक तऽ हमरा सब घमण्ड लऽ कऽ विचरण करैत छी आ संगतिमे कमजोर भऽ जाइत छी, अर्थात परमेश्वरक संगतिमे कमजोर भऽ जाइत छी। यह छल जे हमरा सब परमेश्वरक संगे हुनक वचनक जानी, हुनक वचनक मनन करी, हुनका लेल प्रार्थना करी जे केओ बीमार छथि, परेशान छथि, मुदा अपन पड़ोसीके लेल प्रार्थना तऽ कऽ सकलहुँ हेँ, जँ अहाँ हुनका नहि किछु दऽ सकैत छी। एहिठाम टीकाकार साहेब कहैत छथि कि हमरा सब गोटेके एहि बातक ऊपर विशेष चिन्ता करबाक अछि कि हमर पड़ोसीके अवस्था केहन छनि, ओ नीकसँ रहैत छथि कि नहि, हुनक की व्यवस्था छनि। मुदा जँ ओ अहाँसँ कथो नहि करैत छथि तऽ एकटा बात अहाँ हुनका लेल कऽ सकलहुँ हेँ, अहाँ बैसि कऽ प्रभुसँ प्रार्थना करियौक, हे प्रभु, हुनक जिनगीमे अहाँ अपन शान्तिके भरि दियौक। ई बात तऽ अहाँ बाजि सकलहुँ हेँ, एहि बातक लेल अहाँ प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ। अर्थात पिता परमेश्वर चाहैत छथि कि हमरा सब जागृतिक अवस्थामे रही आर प्रभुक संगे लागल रही, हुनकासँ लिपटल रही। तहन एहि वचनक साथ हमरा आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँ सभक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैक।